एतेके टाइम देने रहथिन जे अहाँ हजरा गाछी आयब, लेकिन हजरा गाछी तऽ पहुँचलहुँ, लेकिन एखन तक कोनो था पता नहि यऽ। लेकिन आइ तऽ हम वएह बात जे छै से हुनकासँ एकदम वादा करबै जे अहाँ अपना घरेवालीके रहू कि चाहे हमरे अहाँ अपनाबू। ई कोन छै जे जखन हम फोन उठबै छी, अखन रखू रखू ललमुनिया, बादमे बात करब, हम अखन हमर कनिया छै। रे बजर खसुआ, जब अब कनियासँ ओते डरबे करै छियै तऽ हमरासँ अहाँ प्रेम किला करै छी? ओकरा खातिर हम अपना घरवलाके, ओहन राजकुमारके हम धोखा देने छी। आइ तक जे छै से अपना टच नहि हुअ दै छी, केना कऽ जे छै से खाय लए दऽ दै छियै, ओन्ने मुँह घुमि कऽ हम बैठल रहै छी। जेकि हम बहुत प्यार करै छियै, लेकिन हमर बात नहि जानू। हम तऽ बुझिते रहियै जे अहाँ एबै। केना नहि एबै? अहाँ बजेबै आ हम नहि एबै, एना कहियो भऽ सकैए? ई छोड़ू, झूठा प्यार हमरासँ अहाँ नहि करू। देखू केहन बात कहै छी अहाँ। हम सहिए कहै छी। ऐं यौ, जखन अहाँके हम फोन करै छी पूरा तखन कहै छी कि जे अखन राखू, हमर कनियाँ छै। जहन अहाँके कनियाँसँ ओते डर होइए तऽ अहाँ जे हमरासँ किया प्यार करै छी? आ जब अहाँसँ हम प्यार करै छी तऽ अपना घरवलासँ देखै छियै कखनो डर करै छियै? जब फोन आबै छै तऽ कहै छै, आइये केकरासँ अहाँ फोनपर लागल रहै छियै? तऽ हम कहै छियै, हमरा मम्मीके छियै, हमरा भौजीके छियै। आँय, अरे केहन बात कहै छी अहाँ? हम अहीँसँ प्यार करै छी, अहाँके सिवा हम केकरो नहि चाहै छियै। ओ तऽ नामके लिए हमर बहु छै घरमे ने। एक काम करू ने। की? अहाँ जे हमरासँ बहुत प्यार करै छियै। बहुत। सही कहै छियै? सही कहै छी। तऽ अहाँ अपना कनियाँसँ तलाक लऽ लिअ, तखनी हम मानब कि जे सच्ची हमरासँ अहाँ प्यार करै छियै। कनियाँ से तलाक? हँ। अरे ई की बात अहाँ बाजि रहल छी? देखियौ देखियौ देखियौ, सही कहै छै, दूधमे एक पानी जे छै से बेगरा गेलै ने। अहाँ झूठा प्यार हमरासँ अहाँ करि रहल छलियै ने। मतलब हमरा कहैके मतलब कि एते जल्दी केना हम अपना कनियाँ से तलाक लऽ लेबै कन? ओहो हो, जब हम अपना दुल्हाके त्यागि देलियै और एखन थोड़ा भी जगह दिलमे नहि रखै छियै, पूरा 100% एहि दिलमे अहाँ छी हमरा जगह, तऽ अहाँ हम जब दुल्हाके त्यागि सकै छी तऽ अहाँ अपना दुल्हनके किया नहि त्यागबै? अहाँ अपना घरवालीके तलाक दऽ दियौ, तकर अच्छा, ठीक बाद छै। अहाँके इहे ने खुशी है कि हम अपना कनियाके तलाक दऽ दियै? हँ हँ हँ। तऽ अहाँके लेल हम अपना कनियाके तलाक दऽ देबै। खुश? सच? सच्चे। ठीक छै, तब जाउ, कोइ देखो लेतै तऽ हम जाइ छी आ तलाक दऽ कऽ आ हमरा अहाँ एक कल फोन करब। लेकिन एक बात हम अहाँके कहै छी। हँ, बोलू ने। हम सिर्फ अहीँसँ प्यार करै छी, अहीँसँ सब कुछ करै छी। अहाँके लेल हम अपना कनियाके धोखा देबै, ओकरा तलाक देबै, लेकिन अहाँ हमरा कहियो धोखा नहि देब। केहन बात अहाँ कहै छी? आओर हम आओर अहाँके धोखा देब, ई तऽ कहियो नहि भऽ सकै छै, कहियो नहि भऽ सकै छै। बस। हँ, एकदम इहे हमरा से- साथे जियम, साथे मरम आओर साथे रहम जिंदगी भर अहाँ से। इहे हमरा से वादा करू। हँ, वादा यऽ। ठीक छै, लेकिन आब जाइ छी, बाय। ठीक छै तऽ। हँ, देख लेथिन तऽ जल्दी हमरा फोन करम आ तलाक दऽ कऽ दुनू गोटा एतऽसँ गाँव छोड़ि दैके छै। अच्छा, ठीक छै तऽ। ठीक छै, बाय। बाय। Bye, I love you. I love you too. दिन भर जहाँ तहाँ रहिहा हमार पिया, दिन भर जहाँ तहाँ रहिहा हमार पिया, रात के घर चली अइहा हमार पिया, रात के घर चली अइहा हमार पिया। जब जब करबा हम सलहो सिंगरबा, जब जब करबा हम सलहो सिंगरबा, तू दर्पण बनी जइहा हमार पिया, तू दर्पण बनी जइहा हमार पिया। दिन भर जहाँ तहाँ रहिहा हमार पिया, दिन भर जहाँ तहाँ रहिहा हमार पिया, रात के घर चली अइहा हमार पिया, रात के घर चली अइहा हमार पिया। कहले। हाँ, बोलो। हमरा तलाक चाहिए यहाँ से। की? हाँ। तलाक चाही? हाँ। किया? कोन आखिर हम कमी केलहुँ अहाँके? की कमी रहि गेलै हमरा प्यारमे? कोन सेवामे हम कमी केलहुँ अहाँके जहाँ ई बात बाजि रहल छी? हम कुछो नहीं सुने ला चाहे छी, बस हमरा तलाक चाहिए यहाँ से तऽ तलाक चाहिए, और कुछो नहीं। अहाँके तलाक मांगे तऽ एको रति जी नहि थरथरा? हाँ यौ, ई देखियौ तऽ हमरा हाथमे चूड़ी, ई गलामे मंगलसूत्र, ई मांगमे बिंदी, मांगमे सिन्दूर, ई सोलहो सिंगार बत्तीसो आभरण हम केकरा लए करै छी? अहीं लए तऽ करै छी। अहाँके अलावा हमरा के छै संसारमे? जब माय बाप जखन दोसराके हाथ पकड़ा दै छै आओर तिलकुश लऽ कऽ उसरङ्ग करि दै छै तखन से ओकर माइयो बाप छुटि जाइ छै आओर पति ही ओकर सब किछु होइ छै, माय बाप दुनिया संसार। अगर एहिठाम हमरा केओ पहचानै छै, कोइ पहचान देने छै, तऽ ओ अहाँ छी, आओर अहाँ कहै छी हमरा तलाक दै लए। हम एते बात नहीं सुनै ला चाहै छी, बस हमरा अहाँ से तलाक चाही तऽ तलाक चाही। तलाक? बुझि गेलियै ने? ए सरवा रे, तू की बाजि रहल छह? की बाजि रहल छह? सही बाजि रहल छै बाबू। रे तलाक शब्द के तोरा जे है दिमागो में बात घुसौ कि नहीं? तलाक की होए से? आय तलाक के तू जे आसान बात बुझै छी? यही ने बाबूजी, यही बात हम जानऽ चाहै छी जे आखिर हम कोन कमी केलियै हिनका, कोन एहन गलती हमरा से भऽ गेलै, हमरामे की कमी नजर आबै छै? कोइ वजह होइके चाही ने तलाक दै। बुझा बुझा, विवाह के जे है क्या दिन भेबे केले हन, हम्म? आ तू तलाक दिला तैयार भऽ गेलही, ई कोन बात भऽ गेलै? कते राज मान के बियाह से तोरा केलियौ रे? तऽ की करिए हम, की करिए आँय? रे आखिर की दिक्कत भेलै कनिया से? हमरा ई नहि पसंद छै। नहीं पसंद छै? हाँ। रे तऽ ई बात तू पहले हो ना हमरा कहिते, पहले हो ना कहि सकै छले। तू हमरा पहले पुछलह ह कहियो जे तोरा की पसंद छौ नहीं पसंद छौ? ओ फिर तऽ यानी तोरा से पूछि के कोनो कदम आगे बढ़ेबै हम, आया कोनो फैसला लेबै? अरे शादी हजार बार नहीं होइ छै जिंदगी में, इंसान के शादी एके बार होइ छै और बड़ी सोच समझ के होइ छै। लड़की के तो ओकर शरीर भी अपन नहीं होइ छै। हमरा जे अगर अहाँ तलाक दऽ देबै, चाहे हम अहाँके तलाक देबै, तऽ आखिर हम जैबै तऽ जैबै कहाँ? ओकर ठीका हम नहीं लेने छी, जहाँ मन है तहाँ चलि जाओ, दुनिया बहुत बड़का है। ना बुझ बाबू, अनाप शनाप ई बाजि रहल घर में। हम सही बाजि रहल छी, हमरा एकरा से तलाक चाही, ई हमरा घर में रहे के नहीं चाही बस। ये सब अरे बर्बाद हुए चाहे छ तू? हाँ हम बर्बाद होबे। नहि, एहन नहि भऽ सकै छै। हम तलाक अहाँके नहि दऽ सकै छी, हम तलाक अहाँके नहि दऽ सकै छी। भले अहाँ लए हम किछु मायने नहि रहै छी, लेकिन हमरा जीवनमे अहाँ बहुत बड़ा मायने छी। तऽ ठीक छै, अगर तू तलाक नहीं देबही ना तऽ हम जीते जिंदगी मरि जेबू। नहीं अगर तू सुहागिन रहबी तऽ तोरा हम रार बना के तोरा हम जिंदगी में काटेबू। जा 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 जा। सही बात कहै छी। देख, अगर तू कोन चाहै छी कि हम धरती पर जिंदा रही तऽ बस तू हमरा तलाक दऽ दे आ तू सीधे हमरा जिंदगी से तू निकलि जो। जय पति के खातिर हर चीज हम त्याग कऽ कऽ जहाँ तक अपन शरीर भी अहाँके नाम कर देने चली। अरे गला हमर छियै लेकिन मंगलसूत्र अहाँके नाम के छै, मांग हमर छियै लेकिन सिन्दूर अहाँके नाम के छियै, हाथ हमर छियै लेकिन कंगन अहाँके नाम के छै, और अहाँ हमरा एते बड़ा परीक्षा लऽ रहल छी, एते बड़ा सजा दऽ रहल छी। जादे मगरमच्छ के आंसू बहावे से कोनो फायदा नहीं हो, बस जितने कोई छौ ततबे कान खोल के सुन ले। या तो तू हमरा तलाक दऽ दे, नहीं तो तू हमरा जिंदगी से चलि जो, दूटा में से एकटा कर। अगर हमरा जीते जिंदगी देखे ला चाहे छी तब। अहाँके जिंदगी से बढ़ि कऽ हमरा लेल किछु नहि छै। हम भले अहाँके बिना जी सकै छी, लेकिन अहाँके हम मरैत नहि देख सकै छी। तऽ बस हम जते बात कहलियौ ओते बात अपना दिमाग में रखने रही है, बुझ गेलही? बुझ सरवा की बोले है की नहीं बोले से नहीं जाए, कुछ समझ में नहीं आ रहा हनका। कन्या। हाँ बाबू। निराश नहीं हो, निराश नहीं हो। की भऽ गेल एकरा माथा में अचानक से नहीं जाए, हम समझेबै बुझेबै। औरत ने हर तूफान से टकरा जाइ छै, हर दुख दर्द से लड़ जाइ छै, लेकिन जब ओकर पति ओकरा ठुकरा दै छै ने तो पूर्ण तरह टूटि जाइ छै। ओकर बाद ओकरा जियैके कोइ सहारे नहि बचै छै, कोइ अस्तित्व नहि बचै छै। और जिंदगीमे हमरा पतिके अलावा छै की? उहे तऽ हमर जान छी, उहे प्राण छी, उहे हमर पहचान छी। ताहि दुआरे अपना पतिके खुशीके लेल हमरा तऽ तलाक दिअ पड़तै। आखिर कहीं हमर पति कम से कम जिंदा रहते ना तऽ हम एक नजर देख तऽ लेबै जे हमर पति दुनियामे छै। ओकरा नामके सिन्दूर हमरा मांगमे तऽ सजल रहतै, ओकरा नामके मंगलसूत्र तऽ हमरा गलामे लटकल रहतै ना। ओकरा देख कऽ हम जी लेबै बाबूजी। हुनकरा कुछो नहि कहथिन, दऽ देबै हम तलाक, दऽ देबै तलाक। बुझल आइ की भऽ गेलै हमरा बेटाके, की भऽ गेलै हमरा पुतहुके? आइ ओ कहलकै तलाक दिए ला, आ इहो कनिया तलाक दिला तैयार भऽ गेलै। क आब एहि घरमे की होत की नहि से नहि जाइत, कुछ नहि फुरा रहल है। कुछ नहि फुरा रहल दियौ आइ ततेक ने रौदी आबि गेलै ततेक ने रौदी आबि गेलै जे कल सब अंदरे अंदरे सूखि गेलै का देखियौ कते चला रहलियै ने पानि निकलि नहि रहलै कलमे से की होतै भगवान कहतै से नहि जाने लोक कहै उल्टन उल्टन रे उल्टन इएह सब भेलै इएह सब अकाली भेलै का कहियो पानिके कमी भऽ जाइ है तऽ कुछो भऽ जाइ है ट्रेन हादसा भऽ जाइ है प्लेन हादसा भऽ जाइ है ओ कनिया देखै नहि छियै की कऽ रहलियै हन से आँय तऽ ई की करै छथिन एहिमे किल्ली तऽ छेबे नहि छै लकड़ी धऽ कऽ धिया पुता जकाँ चलबै छथिन से ई नीक लागै छथिन आ पानि गिरबे नहि करै छै कल सुखल छै कनिया आँय रे पानिए नहि दऽ रहलै हन बुझलियै ततेक नहि रौदी है हमरे कल नहि गाँवमे सबटा आदमीके कल सूखि गेलै का बुझलियै से तऽ हमहूँ बुझलियै काका लेकिन एगो बात छै हम सुनलियै हन हिनका कोन बात सुनलियै हिनकर बेटा जे छै से कनियाके तलाक दै लए तैयार छै से किया सही सुनलियै कनिया सही अहाँ सुनलियै हिनका हमरो समझ में नहीं आबै है एहन सन कोन बात भऽ गेल तलाक दऽ रहल छै पूरा दुनिया में हल्ला भऽ गेल अरे वो बात तऽ हमरो नहीं पता ये अचानक उ छोड़ा की कहलकै अपन कनिया के हमरा तलाक चाही नहीं तऽ हम मरि जायब खेप जायब फांसी लटकि जायब आ डर से हमर पुतोह कहलकै हँ जो अहाँ चाहै छी तऽ हमहूँ अहाँके तलाक दऽ देब बुझियौ हूँ? ई कोनो बियाह बात भेलै बियाह शादी करके तलाक दिए ला आ नहि नहि ओकरा जे बियाह शादी बेटा के ई केलखिन आ बेटी के जे ओने से केलकै हँ तऽ ओ माय बाप जे केलकै बियाह ओते खर्चा लऽ दऽ कऽ तऽ तलाक देला केने है हिनका उएह कुछ बुझियौ। कहतै नहि आ हमर नहि खर्चा भेलै एते राजि माजि कऽ बियाह शादी केलियै हूँ? बैन बाटी बजा कऽ टोली प्रोग्राम से बजेने रहियै आ से देखियौ तऽ उएह ने कहै छियै ने आ हुनकर जे छै माय बाप कनियाके माय बाप हिनका छोड़ि देतनि तलाक जे दै छथिन बगैर कसूरके कनियामे कोनो गलती भेलै होतै कोनो गलती नहि देख रहल छियै ओ शर्मा के मती में की भऽ गेलै की नहि कुछ नहि फुरा रहल हन एगो इहो होइ छै काका जे लड़कीमे गलती रहै छै तऽ लड़का तलाक दऽ दै छै कोनो हवा बसात उठै छै तऽ कहै छै हमरा जरूरत तू नहि रहै छै दूसरा छौड़ा मनसा संगे छै तऽ तोरा नहि रखबो सेहो भऽ जा सकै जा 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 ए कनिया एहन तरह के आदमी नहीं है एहन तरह के आदमी नहीं है का ओ बेचारी के तऽ है कते नीक से रहै है कते दिन से बनबै है खाए है पिए है रहै का खुशी मगन में लेकिन ई छौड़ा के देखलियन दिमाग दोसर नहीं हाँ तऽ कते नीक छै तलाक तलाक करै छथिन आ ओकर मेरा धऽ देतन तीन छर के भीतर में तऽ सुनैत रहथिन उएह बात के तऽ हमरो डर लगै है हमरा तऽ शक बुझाइ है कहीं छड़वा के दोसर छोड़ी मांगि सकत सकत नहीं का हाँ काका ई बात ठीके कहलखिन सहिए कहलखिन ताहि दुआरे ओकरा तलाक दऽ रहल छै ये तऽ सेहो बात खोलि कऽ हमरा कहतै ने जे बाबू एहन दिन एहन राति है आँय बियाह से पहिले हमरा कहि दी ओकर विवाह नहि करबैतियै तऽ अखने की भेल अखनिए पूछि लेथिन ने अखनो ने पूछथिन जे हर आइए। चक्कर चलै छै जे कनिया एते सुन्दर छै छोड़ि रहल छी अहाँके मन कथी हम बेटाके दोबारा शादी करब आँय दोबारा शादी हम करबै तऽ ई नहि करथिन लेकिन बेटा कऽ लेथिन तब की करथिन आँय? दू दू गो पुतहु गर्दन बान्हि देथिन तऽ अच्छा रहतन ने इएह बातके तऽ डर भऽ रहल हन कखनी की करतै हमर बेटा कोनो गारंटी नहि है बुझली हमहूँ मजबूर छी बुझली देख लेथिन काका मजबूर नहि अरे मजबूर कथी कहथिन गार्जियन छथिन ओकरा दामन चापन देथिन सबके घरे घरे बेटा पुतहु छै सब सीख लेतै तऽ एनाहिते करतन बुझलखिन ना कहावत वएह भेलै इधर कह दो उधर कीच आ भाट पड़ल छी बीचो बीच हमरा कुछ बज दिमाग नहि काज करल बीच में दिमाग नहि काज करल ठीक छै हम जाइ छियन सब घरमे इएह कांड करतै तब तऽ भऽ गेलै दुनिया खराब भऽ जेतै बेटाके समझा बुझा कऽ रखथिन ठीक है ठीक है ई सब बात नहीं कहू गाँव घर में करो कहबै हम की कहबै पूरा हल्ला भेल तऽ हम कथी कहै लए जाबै बुझियौ ई सरवा हमर बेटा जे नहीं कराबे जे नहीं कराबे देखियौ केना के लोकके पता लागि गेलै केना के पता लागि गेलै आइ आ ई कनिया कहलकै हन काल्हि उ कहतै परसू कहिते कहिते पूरा गाँव सोरहा भऽ जेतै का जे नहीं कराबे हमर बेटा जे नहीं कराबे अगर हमरा घरवलाके इहे मन होइ छै जे हम हुनकरा जिन्दगीमे नहि रहियै तऽ कोइ बात नहि हुनकरासँ बढ़िकऽ हमरा आखिर छै के संसारमे हुनकरा खुशीके लेल तऽ हम कुछ भी करै लए तैयार छी एक औरतके लेल जब कन्या? पतिए नहि तऽ की की कऽ रहल छी अहाँ देख तक सैत रहली हन बाबूजी देख देख सोचबै नहि तऽ आब की करबै आब हमरा लए थोड़ी एहि घरमे जगह छै जा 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 पागल रहित गप किया कऽ रहल छी रे अहाँके घर या दुआर या आय नहि बाबूजी। हम ससुर भेल, ओ पति भेल, तऽ फेर एहन बात किया बजै छियै का? बाबूजी, अगर एक पति न भीख मांग कऽ भी अगर वृक्ष तर में गुजारा करा दै छै ने अपना पत्नी के, तऽ ओहि पत्नी के ओ वृक्ष तर भी लागैत रहै छै महल बराबर। लेकिन अगर वही पति अगर ठोकरा दै छै ने एक औरत के, तऽ महल भी ओकरा लेल सड़के बुझाइत रहै छै, काँटा दौड़ै छै। तऽ जब आब हमरा जिन्दगीमे हमर पतिए नहि रहलै, तऽ हमरा ई घर, ई आङ्गन या चाहे ई परिवार कोन कामके, कोन कामके? हम केकरा सहारे जीबै परिवारमे? ताहि दुआरे बाबूजी, हम माफी मांगै छियनि हिनकरासँ। हमरासँ जे दिक्कत सिक्कत भेल हेतनि, माफ कऽ देथिन हमरा आओर हमरा जाय देथिन। आब हम एहि घरमे नहि रहि सकै छी। अगर हिनकर बेटा मरि जेतै, कुछ कऽ लेथिन, तऽ हम अपने आपके जीवन भरि माफ नहि कऽ पेबै। ओहिसँ भी हम जी कऽ तब की करबै? ताहि दुआरे हिनकर बेटेमे हमर प्राण बसै छै। हुनकर खुशीके आगे हमरा सब कुछ कम छै। गलती अहाँ में नहीं है का, गलती तो उसरवा हमरा बेटा में है। आय जे एहन तरह के बात अहाँ के कहलक। आय कोई कोई बात नहीं बाबूजी, कोई बात नहीं। हुनकरा नहीं पसंद छियै तब ने ओ कहलखिन। अब हुनकरा हम पसंदे नहीं छियै, जब हमरा खुशी में हुनकरा खुशिये नहीं छै, तऽ ओइसे भी रहि कऽ की फायदा हमरा? हमरा सब नाराजगी हरदम रहथिन, हुनकरा टेंशन में हम कानैत रहबै। नहीं नहीं तऽ ई सब हम नहीं अच्छा जाय नहीं देब। लागै छै। हम नहीं जाय देब। नहीं नहीं बाबूजी, हम हिनकरा पैर पकड़ै छियनि। बात हमरा मानू। जाय देथिन। बात मानू, नहीं जाओ अहाँ। नहीं नहीं, हम नहीं रहि सकै छियै बाबूजी। जाय दहा न, कथी ला तू नौटंकी तमाशा केने छ? कथी ला ड्रामा तू केने छ? के फिर अरे तमाशा तू क्या छी का? आँय? जाबू जाय ला तैयार तो कैला रोकै छ? अरे बाप, की जवाब देबै हमरे जे हमरा कोई लाए देता? ओकर तू ही चिंता लेने छ? हां। चिंता जाय नहीं लै जाय। छियै हम। आय तलाक के पेपर छै। अखनो कहै छौ फाड़ के फेंक दी एकरा, फाड़ के फेंक दी। प्रणाम बाबूजी, हमरा माफ कऽ देथिन। हमरा से जे गलती सलती भेल हेतै, हमरा क्षमा करथिन और हम जाइ छियै। अहूँ तेहने आदमी भऽ गेली। जाउ, जे मन करे से करू। अहाँ जाउ, रह खुला घर में आ खुला रह, खैया भरि पेट आ रहिया। बाबू, तोरा हमरा खुशी में तोरा खुशी नहीं भेट रहल है? हैं? अरे की खुशी तोर देखियो, की खुशी देखियो? हमरा जाहि में खुशी है तोरा खुशी भेटे है कि नहीं से पहले कह। हमरा बस तलाक चाहिए छल, हमरा तलाक के पेपर मिल गेलै, बस हमरा कुछ नहीं चाहिए। हमरा दुनिया के हर खुशी भेट गेलै। ठीक है ता ठीक है, जेना मन तेना तू कर, हमरा बीच में बाजे के नहीं है। ठीक। हमरा कोनो वैल्यूए नहीं रहलै तऽ हम बाजि कऽ की करब, की करब? देखियौ सरकार, आँय अहाँ सब कहबै, अहाँ सब कहबै जे हम बजै, बुढ़मा बुढ़वा बजै है रे, जानि बाज कहै छै, लेकिन बात नहि बुझि रहलै हन, तऽ खत्ता खेतै, अपन खत्ता खेतै, हमरा की है? एते ऊँच पर हम चढ़ि गेलियै हन आ तैयो नहि कतहु देखै छियै। फोन केलकै हन जे ललमुनिया, जतेक जल्दी हैत ओतेक जल्दी आउ, हम जे छै से अहाँके बहुत जरूरी अहाँके सरप्राइज दैवला छी। आब कथी जे छै से सरप्राइज देतै? हमरा तऽ लगैए कलेजा एकदम जे छै से एकदम बेकरार यऽ। आँय? कतहु नहि छै, जानू। कतहु। आबि अरे ऊपर गेलियै। की करै छी नीचा उतर। अहाँके इंतजारमे तऽ हम जे छै से दूर दूर तक नहि देखाइ छलियै पता ने। ये अहाँके? हाँ, बोलू ने। अहाँके आइ बहुत बड़ा सरप्राइज देब रहल छी। कथी यौ, कथी? ताकि ई बात सुनि कऽ ने अहाँके मन गदगद भऽ जायत आ खुशी से अहाँ झूमि उठबै। अच्छा। हाँ। कथी बताउ ने। उएहके लेल अहाँ जे फोन पर कहलियै हाँ जते जल्दी, तऽ जानै छियै ओन्ने हमर घरवला खाना खाइ लए एलै, हम खाना निकाले लए गेलियै, अहाँके जखन सुनलियै तऽ तुरते जे छै से ओ खिड़कीके तोड़ि देलियै आ ओहि बाड़ी दऽ कऽ फानि कऽ हम दौड़ले एलहुँ हन अहाँ लग। एते प्यार करै छियै हाँ, हमरा से ने? बहुत बहुत एते। हमहूँ अहाँ से बहुते प्यार करै छी, जान से ज्यादा अहाँके हम चाहै छी। देखियौ, अहाँके लेल सरप्राइज। कथी छियै? ई छै हमर कन्या के तलाक पेपर। हम कन्या से तलाक लऽ लेलियै, आब ओ हमरा जिंदगी से हमेशा हमेशा के लिए दूर चलि गेलै हमरा से। आब फिर हमरा जिंदगी में सिर्फ अहाँ और हम। हट, ई की बाजि रहल छी? जेकरा दिल में ओहन रसगुल्ला सोना कनिया, ओहन सुन्दरी के अहाँ तलाक लऽ लेलियै, तऽ कोन काल्हिके दिनमे छै जे हमरोसँ अहाँ कोइ आओर हमरोसँ भी सुन्दरी भेटत, इन्द्रपरी भेटत, तकरा अहाँ जे छै से तुरंत दऽ कऽ हमरो जे छै से ओहिना अहाँ दिलसँ निकालि कऽ तुरंत तलाक दऽ देबै, तुरंत ठुकरि देबै? अरे केहन बात कहै छी अहाँ सही कहि रहल छी अहीं के बात पर तऽ हम सब कुछ केलिए अहीं हमरा कहलिए केहन बात अहाँ अपना कनिया से तलाक लेब तब अहाँ से हम मिलब प्यार मोहब्बत करब फेर अहाँ मुकरि किया रहल छी केना नहि मुकरो लोहा के देखै छियै कतेक जे छै से ओकरा गरमा कऽ आ तब जे छै से ओकरा पीटै छै आ तब जाकऽ जे छै से ओकर कोनो औजार बनै छै तहिना तऽ अहाँके हम जुमानसँ अहाँके हम जाँचलहुँ लेकिन एहि जाँचमे जे अहाँ एहन भऽ गेलै अहाँ हमरा से परीक्षा लै छली हँ परीक्षा लै छलहुँ अहाँ केहन छियै एक चुटकी सिन्दूरके अहाँ कीमत नहि समझलियै विवाह कते जात बारात कते देवता पितरके ढाइ कऽ कतेक जे छै से मान मर्यादासँ कते अथीसँ शादी होइ छै आ तकरा अहाँ चंद मिनट नहि लागल आ तुरंत जाकऽ जे छै से एक महिलाके एक जे छै से लड़कीके प्यारमे अहाँ तुरते छै ठोकरा देलियै ओतेक मौतके सात जन्म जन्मके जे छै से बंधन छलए देखो कहि दियौ कि हम मजाक करै छी नहि तऽ हम जीते जी मरि जेबै नहि घरके रहबै नहि घाटके एक तऽ हमर कनिया हमरा तलाक दऽ देलकै अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ हम फेर केकरा भऽ के रहबै केकरा धऽ के हम रहबै मरि जाओ चाहे जी जाओ अहाँ सन सन के इंसान लड़का हो या लड़की है मरि जाना ही अच्छा छै धरती के बोझ नहीं बनू एहन बात नहि बाजू कहू कि मजाक करै छी कहू मजाक करै हम छी मजाक नहीं करै छी हम सच्चा कहि रहल छी अहाँ जब मासूम लड़की के घरवाली के अहाँ त्याग देलियै तलाक लऽ लेलियै तलाक पेपर के अहाँ बहुत समझलियै जे की होइ छै एकर जे छै की समझलियै की भेलै हँ तलाक लऽ कऽ हमरा अहाँ देखबै लए एलियै जेकि अहाँके बहकावामे हम आबि जाउ नहि किन्नू नहि अहाँ पर हम भरोसा आब रखब देखू एना नहि कऽ सकै छी एना अहाँ हमरा साथे नहि कऽ सकै छी हम सही कहि रहल छी अहाँ तऽ हमरा से वादा केने रहियै कसम खेने रहियै ने कि साथ जीबै साथ मरबै हाँ हम तऽ वादा अहाँसँ जरूर कयने रहूँ लेकिन हमरा बात पर अहाँ यकीन रखतियै जो ओहि लड़कीके घरमे रखतियै तलाक पेपर पर अहाँ जे छै ने भले ही मुँहसँ अहाँ कुछो कहि देतियै लेकिन पेपर पर सादा अरे तो सबटा यहाँ के खुशी में हम केली ना अहाँ हमरा करे पर मजबूरी केलिए ना कि हमरा खुशी से हम केलिए हाँ तऽ हम कहाँ कहै छियै जे हमरा खुशीसँ अहाँ नहि केलियै तऽ फेर अहाँ किया मुकरै छी लेकिन एक तीर से जे छै से दू घर अहाँ जे छै से दूगो जीव के किया हत्या केलिए एक जे छै से ओकर अहाँके ससुराल वाला ओकरा मायके के आदमी सब से ओकर माँ बाप से जीते जी मरि जेतै आ एक तऽ ओ लड़की जे छै से मरतै कि जीतै तऽ दू दू गो घर के पाप जे छै से हम अपना बोझ पर लहुँ केना होइ छै रहू अहाँ सन सन व्यक्तिके तऽ थू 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 बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै ई कोनो पराया औरत के चक्कर में अपना पत्नी के छोड़ि देलियै अपना पत्नी से तलाक लऽ लेलियै बहुत बड़का पाप हमरा से भऽ गेलै बहुत बड़का पाप हम कऽ देलियै जेकि हमरा नहि करैके चाही लेकिन एखनो किछो नहि भेलै किछो नहि भेल जाइ छी हम ओकरासँ माफी माँगि लेब हाथ पकड़िके गोर पकड़िके ओकरासँ माफी माँगि लेब कियाकि ओ हमर बियाही पत्नी छै ओ हमरासँ बहुते प्यार करै छै लेकिन हमही ओकरासँ कहियो प्यार नहि केलियै कहियो ओकरा पतिके दर्जा नहि देलियै हम हमने ऐसे पहले कि ओ कोनो गलत कदम उठा ले कुछ कऽ ले हम ओकरा सामने हाथ जोड़ लेबै प्यार पकड़ लेबै ओकरा फेरसँ हम नया जिन्दगीके शुरुआत करबै दुनू प्राणी भेट कऽ दुनू प्राणी मिल कऽ नया जिन्दगीके शुरुआत करबै पुतहु बिना जे अंगना सुना सुना लागि रहल हन कऽ केहन ठिकानी बेचारी रहै छलै कऽ कोनो कोनो बात कहै छलै बेचारी लपसही कऽ दै छल कऽ कनि सेवे कहै छल पर से चाहिए बना दै छल आ से देखा कौआ काटने अंगना बैठल छी आब केकरा से बाजू केकरा से भूकू जे नहि कराबे हमर बेटा जे नहि कराबे सरवा के जे जे मन होए से से करै है से से करै है बाबू जा हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै बाबू हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै रे अब की भेलौ रे अब की भेलौ बाबू जकरा खातिर अपना बहू से तलाक लेलिए अपना कनिया से तलाक लेलिए हाँ से हमरा धोखा दऽ देलक हमरा छोड़ि देलकै बाबू ओ अब पता लग रहलौ हाँ खेला ना ठोकर खेला ना रे सरबा हम तऽ बुझै छलियौ कि तोरा दोसर छोड़ी ओड़ी से तोरा चक्कर चलि रहल हन तें दुआरे तू जे पहिलुकी घरवाली के ठोकरा रहल छी आ तलाक मांगि रहल छी का हम्म? आइ धक्का लगलौ ना हम्म? रे बियाही बियाहिए होइ है का सगाई कहियो अपन नहि आदमी भऽ सकै है अपन नहि भऽ सकै है का आइ पता लगलौ ना अब एहिमे हमरा की कहै छह तू एहिमे हमरा आब की कहै छह हम ओकरा बिना नहि रहि सकै छियै अखनो हम ओकरा से प्यार करै छियै चाहै छियै हमरा ओकरा वापस ला दे बाबू हमरा वापस ला दे नहीं तो हम जीते जी मर जाए बाबू हम जीते जी मर वापस ला जाए। दऽ एहि बेचारी के तू बेला देली घर से अब कहाँ गेल होतै की होतै कोन ठेकाना है का मरलै की खपलै आ की बाप के एतऽ गेलै हूँ? आब बुझी आब बुझी तू अपन पत्नी के छोड़ के दूसरा पर तू भरोसा कऽ लै छै का ठोकर ओतऽ से मिललौ ना मिलल ओतऽ से ठोकर हाय हमरा पता चलि गेलै बाबू कि जे लड़की के राज में राज के बड़ा सज के बियाह शादी करै छै ओकर बाद आ जेकरा उड़ारि के लाबै छै तकर बाद बहुत दिन धरती आसमान के फर्क पड़ै छै बहुत के फर्क है तकर बाबू अब गलती भऽ गेलै बस हमरा माफ कऽ दे तऽ आब की कऽ सकै छौ हम आब ओहिमे की कऽ सकै चला ना ज्यादा दूर नहीं गेल होते ओकरा रास्ता से घुमा लेबे हाथ जोड़ पकड़ के गोरा सही बात पकड़ कहै के छह सही बात चला कहै छह। देखै छी चल, चल। आगे चल के आगे चल। कतऽ तक गेलै नहीं गेलै चला बाबू चल बोझा आइ। कतऽ जाउ कुछ समझमे नहि आबैए अगर नैहरा जायब नैहरामे माय बाप नहि यऽ जन्मैते माय बापके प्यार नहि भेटल आशा लगेने रहू कि जे बियाह हैत तऽ हर सुख हमरा पति देत लेकिन एहन बदकिस्मत हमर यऽ एहन हम अभागन छी जे पतिके भी प्यार नहि भेटा पायल हमरा अगर एहि हालातमे हम नैहरा पहुँचब तऽ भौजाइ भगा देत हमरा एक पल नहि पैर अरऽ देत गाँव समाज से ताना मारत ओहिना तऽ हमरा अभागल कहिते यऽ सबे कुलक्षणी कहिते यऽ आओर कहते जे जन्मैते मायके खैली बियाह होइते सएह छोड़ि देलको हम जी कऽ की करबै आब आब हमरा कतहु ठहरैके सहारा नहि छै कोइ आब हमरा दुनिआँमे नहि बचलै कहावतमे लोक कहै छै जे नैहरा माइए कि ससुरा साइए आओर ई दुनू जब हमरा लए संसारमे नहि रहलै तऽ हम आखिर केकरा लए जीबै एहि समाजके एहि दुनिआँके ताना सहै लए ना एहिसँ नीक हम एहिठाम फसरी लगा कऽ मरि जाइ छी मरि जाइ छी आब नहि जियब नैहरे ससुरे सबके हम माफी मांगे छी सब हमरा माफ करब बहुत अभागन छी बहुत अभागन छी हम जी कऽ की करब रुक जाओ कनिया रुक जाओ ई ई की कर रहल छी ई की कर रहल छी ई की कर रहल छी की करबै बाबूजी हम जी कभी की करबै एहि हालातमे हम नैहर जेबै भाय भौजाइके लात खाय लए गौवा समाजके ताना सुनै लए जे ताकि सहियो छोड़ि देलको बाबूजी बचपनमे माय बापके प्यार नहि पेलियै हम माय केकरा कहै छै बाप केकरा कहै छै माय के सुख की होइ छै बाप के सुख की होइ कनिया। छै कुछ नहि पेलियै बाबू अब जे सब बात भेलै बात के बिसरि जाओ बिसरि जाओ बाबू ई जे केलकै ओकर जे फल भेट गेलै बुझलियै नहि बाबू जेकरा खातिर अहाँके छोड़लक अहाँके तलाक देलक ओहो लड़की एकरा ठोकरा देलकै ओहो ठोकरा देलकै का हमरा माफ कऽ दिअ हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै बहुत बड़ा भूल भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ पापी छी, हम पाप के भागीदारी छी, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै ई हाथ कि सीता जैसन पत्नी के हम धोखा देलियै। ई हाथ हमरा सर पर आशीर्वाद देले छै, बल्कि हमरा चरण पकड़ेले नहि छै। हम अहाँके गुनहगार कब समझलो जे हम अहाँके आइ माफ करब? अरे हम तऽ ओ अभागिन छियै ने जे जन्मैते माय बापके खा गेलियै और शादी होइते पतिसँ जुदा भऽ गेलियै। ई अहाँके कोइ दोष नहि है, एहिमे हमर बदकिस्मती छै। नहि, केहन बात कहै छी अहाँ, केहन एहन बात नहि बाजू। हम छी ने, जब तक जिंदा रहब तब तक अहाँके हम खुश राखब, कोनो चीजके दिक्कत नहि देब। अरे तऽ हमर मति भ्रष्ट भऽ गेल छलै, केओ मौगीके चक्करमे हम पड़ि गेली, ओ हमरा बहला लेलक, फुसला लेलक। लेकिन आब एहन गलती हमरा से नहि होतै, एहन गलती हमरा से नहि होतै। देखू, एक चुटकी सिन्दूर के महत्व ने सब नहि जानै छै, और जे केओ जानै छै ने जे सिन्दूर की चीज छियै, ओ कभी भी अपना परिवार के नहि ठुकराबै छै, नहि लतियाबै। बुझलही आय रे, कतनो कुछो भऽ जाय लेकिन बियाही बियाही होइ है का। पत्नी तऽ ओ चीज होइ छै ने जे हर दुख सुख में अपना पति के ओ खड़ा रहै छै, ओ जीवन साथी होइ छै, ओकर अर्धांगिनी होइ छै, आधा अंगके ओ मालिक होइ छै हमेशा। अगर हम चाहतियै तऽ अहाँके हम बर्बाद भी कऽ सकै छलहुँ, बहुत किछु कऽ सकै छलहुँ, लेकिन अहीँमे हमर पूरा संसार छै। अहाँके खुशीके लेल हम सब चीज त्यागि देलियै। जा, हमरा ई एहसास भऽ गेल, हमरा पता चलि गेल कि अपन पत्नीके जब जगह दोसर कोई औरत नहीं लऽ सके है, आ नहि ओकर परतर कोई कऽ सके है। अपन पत्नी अपन पत्नी होइ छै, दोसर के पत्नी कहियो अपन पत्नी नहि बनि सकैए। जो लऽ जाय कनिया के, लऽ जाय घर, लऽ जाय। चलू। अब आइ से दुनू आदमी खुशी खुशी अपन जिंदगी नया बिताबिहे। जिंदगी के शुरुआत करै छी। चल चल बाबू। ठीक है, चल चल। दर्शक बंधु, देखलिए अपने सब, देखलिए कहानी कतऽ से कतऽ गेलै। आइ जे गलती हमर बेटा केलक ओहन गलती नहि करबाक चाही जे एकटा पत्नी रहैत घरमे आ दोसर पर दिमाग दौड़ेबै, दोसर छोरी मौगीके चक्करमे रहबै, एना से जिंदगी बर्बाद भऽ जायत, परिवार बर्बाद भऽ जायत। ताहि दुआरे कहै छी, जकर मांग छुलियै, जकरा मंगलसूत्र पहिनेलियै, सात फेरा लगेलियै अग्निके, ओकरे जिंदगी भरि रखियौ साथ, तखने अहाँके जिंदगी खुशहाल रहत, अहाँके परिवार खुशहाल रहत। आ यदि एहि तरहके बात करब जेहन हमर बेटा केलक हँ, तऽ कखनो खुशहाल नहि रहब, आइ नहि काल्हि धक्का खेबे करब। बुझली? देखलियै नहि हमर बेटा घुमि कऽ एलै वापस, तऽ एहन एहन काज भूलोके नहि करब।